मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है। जब सामने जब तुम आती हो, कुछ भी कहने से डरता है। ओ मेरे साजन, हो मेरे साजन। यहाँ हम अपना कन्या के ना कतेक ला सुख जाना छियै ना। हमर कन्या काठमांडू वाला कन्या ते ना, ते दुआरे हमर कन्या के हम छूक दै छियै। कोनो गाम घर के थोड़ी छियै सा। हमर कन्या काठमांडू के कन्या छियै, काठमांडू वाला कन्या। हाँ चलो ले काठमांडू, मिलेंगे वहाँ ठम्बू। हे चलो ले काठमांडू, मिलेगा वहाँ ठम्बू। हो लेके लेके राम नाम। मर भैया। हाँ? भोरे भोर की करे छ? देखे नहीं छी लहसुन छोड़ै छै ला। तू साफे मोगिया भए गेल बुझल ने। तू गाम घर में घिना देलक ककर, हम ककर भए भए गेलिए। वाह! एक नंबर के तू तू बेटी बुझै छी ला। तू मौगी के गुलाम भए गेल बुझल ने। तू जे छै ने कतऽ कहाँ से काठमांडू से कतऽ कहाँ से पढ़नी तढ़नी के उठा के आनल आ सब नोड़पन कराबै छ ने, ले ने। तब तू तो काम करल कोनो खराब बात है छै ना। हाँ जो करना जो न मोगी करिया न सेटा नोड़पन कर। मोगिया मोगिया भैया। त हमन काठमांडू के कन्या थे त हम न नहीं कल देबै ला। ये खराब लोग ना थन आकुल के छोड़ा थन न मोगी के मोगी बुझबे न खातो न। हमर काठमांडू वाली कन्या थे त हम हेल्प करबै न ला। ये हम दोनों दो प्रेमी दुनिया छोड़ चले, जीवन की सब सारी हलस में तोल चले। किया तू कला थी मैया काय काय काय, जब हम कमाबे ले कतो नाय नाय नाय। मारे। हाँ? ई कथी करै छी तू? आइ देखै छियौ तोही तीमन तरकारी सब जर उतारऽ लगली आ बोहरिया जे एकटा लव कए के ये लाबली से कतऽ गेलौ? हँ? ओ गेल छै ओना बाथरूम में गेल छै ना। बाथरूम में गेल छै ने। मोगिया रे मोगिया, आब तोरा भनसा लऽ कऽ देलकौ ई सबटा उतार आ रसून सो बैठ कऽ, आओर काम नहि छौ? हँ? ई हल्ला जे करै छलियै एते हल्ला हम दुआरि पर सुनै छलियै आ लोग नहि सुनैत हेता? हँ? एते गदक भरि जे अङ्गनामे करै छली, कथी करै छली? तऽ हम अपन अङ्गनामे करै छियै ने, दोसर लग जाइ छै कोनो छ बुढ़िया ना तऽ दिन लगू आबू सब डबा हमरा ठिना। ओ तऽ दुआरि पर लोग सुनै छलै ने, लोग सुनै छलै ने। लोग की कहना हेतै एकरा अङ्गनामे गदक भरि कऽ छै आ मौगी हा भए गेलै ओकर बेटा। तीमन आ तरकारी उतारैत रहै छी मौगीके नरपन करै लए। तब काम कल जेबै तऽ काटी हेतै गा बुढ़िया नाथान। हे आइ तीमन तरकारी काल्हि कतौ धान उसनै लए, कतौ चाउर फटकै लए एना। तब पलंग कल के लाभ ले तऽ तोरा माला मुँह थौ गा। हँ? हमरा खाली हरदम बात तोरा तऽ खाली जला छै फील हाथ होइ छौ न। मोहे में देबो थप्पड़ मोहे में। कथी ले मुंह में थप्पड़ देबी? लव क्या कान लकै ते कहली बाप रे हमार बेटा ई चीज महक चुनमुनिया कनिया क्या कान लकी। अखनी तरकारिये टा उतारे छौ, सादा साड़ी ब्लाउज टॉयलेट साफ करे पड़तो, गोबर उठबऽ पड़तो, कनिया के उठा के खियाबऽ पड़तो, ओकरा चाय बना के दिए पड़तो। लव ओहिना होइ छै बुढ़ भए याद देतै सब चीज कए कऽ। हाँ। तब आब कनिया के कहि देलकै तऽ कथी हेतै? हँ बजै छी, हे थुथना झाड़ि देबो हमे, फेर भजै छी तू। कनिया की छियै घर वाला की छियै से ई बुझबे ने करै छै। एकरा कतबो मारबही आ पिटबही ने ई कनिया के गुलाम भए गेलै ने। तब हमला कहलकै हम जाइ छियै बाथरूम में स्नान कर लेला कनिकला तरकारी चीज लोग जे हमरा की कहतै? स्नान करे की गेलै तऽ कहतै? तहूँ देती पीठी मोहि देती ओकर नुआ खींच देती तब ने भेलै इंसानियत। चलियो जेतै। पीठी मोहि दे। चलियो हाँ। जेतै। ई। तू तऽ तू तऽ बुझे ना बुझै छी कुछो गे। हमरे कहै छै कुछो नहि बुझै छी, हमरे कहै छी कुछो नहि बुझै ई छी। किछो नहि बुझै छै, तोही के बुझै छी। एहिठिना कहने जे हम सुनरी पिया सुनरी गामक लोग बनरा बनरी। हमे के बनरा बनरी। हमरा आरके तब सब गोरा गामे के लोग आ ई दुनू प्राणी बड़ी सुपर छै। तू तू खाली भात खाइ छौ मतलब लाख न। हाँ, ठीक तोरा है। खाली काम करै छै तऽ कथी हाथ तोरा गा। तऽ मौगी के काम करबी, ई मौगी के काम छै ने, महिला के काम छै तीमन तरकारी भनसा भात मर मसला ओरिया ई सबटा उठा के ले आनै छी। अखन जे लोग एतै हमरा अंगना की कहतै? लोग कहियो एतै हमरा हमरा अंगना की कहतौ? कहतै रजुआ जे छै से मालिक छै, एकर घरवाली जे छै से नौकर छै। तू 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 खाली आबै तऽ झगड़ा लगा लगा देले। हँ, झगड़ा लड़ाई लगबै नहि आबै छै। बियाह तऽ कतौ होइ नहि छलो, औनी बौनी भेटलो कए लेलियै, तकर गुलामी करना बुझ सबके कर गुलामी। ए, बाप तोरा तऽ एकदम बड़ी खुशी में छी। हमर कनिया काठमांडू वाली छै छै बुझै छ तू? काठमांडू वाली छी तऽ काठमांडू वाली पढ़ल लिखल जे तोरा कहै हम अपने उतारबै, अहाँ जाओ माल जाल के करब। तू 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 ले उतार तऽ हम छोड़ दो। की जनमल है बकनरा लड़बड़ा, की करबै? एक तऽ बियाहो नहि होइ छलै। एकरा तीमन तरकारी कुल्हा कुलसँ हटेबै नहि, मौगी हा बना देतै एकरा मौगी। आब मौगी सब भिरबै हम जे ओकरा कथी लए तू भिरबै छै? हमरा खानदानमे कोइ मरद सब पुरुष सब कोइ नहि तीमन तरकारी भनसा भात केलक। बूढ़ भए गेलहुँ, हम अपने करै छलहुँ। लोग देखत हमरा 10टा की कहत? इज्जत पर पड़त हमरा।